मागे बड़ी एकटा नया समाचार लए के एलियो। कोन समाचार लए के? एहन समाचार छौ, एहन समाचार छौ, एहन समाचार छौ, एहन समाचार छौ, एगो एहन कान हमर समाचार भटा छौ। गेल। एगो जो हुआ ने। तू जे सुनबी मागे तऽ दड़बा दिए लगबी। कोन समाचार? एहन समाचार छौ मागे, एहन गुड लक समाचार छौ, एहन कहबो तऽ तहूँ आ कनियो झूमऽ लगबी। तू तऽ नहियो झूमबी, नहियो झूमबी, कनिया तऽ हमर झुमुर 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 करलो। कोन छै एहन, कह न। कहबो? हाँ। आ नहि कहबो मागे तऽ तू भरि राति पछतेबी। कहबे कर। तते नीक छै मागे समाचार। दारू जते तू कहबे ने तते गते पकड़बे। कह न। हे रह ने, कनि प्लान बनेबै तऽ ने। कान में झड़ पड़े। एकटा आइ के, आइ के, कोनो आइ के खबरे नहि समाचार छै। छै मागे, आइ के। कान में कहबो कि ओहिना कहबो? एगो कान में नहि कर, कान बैहर भए गेल रामलाल, हमरा झड़ पड़ैया, कमजोर भए गेल छी। मागे हे, ई एहन समाचार छै, ई एहन एगो समाचार। बाबू, कोन एहन समाचार छौ, कह न। कहबो? गौ बाबू, कह जल्दी कह। हमरा तऽ मन होइत रहै छै काल्हि कही। छोड़ दे, काल्हे कही। काल्हे कहबो? हाँ, काल्हे। कि अखनी कहि देबो? हम आगे भरि राति में तू गुजरिए जाही। सो कहिए दे तऽ। कहि देबो? हाँ। मैं आगे कहि देबो गया? एगो बाबू। कहबो नहि तऽ रहल नहि जाइ छै, रहल नहि जाइ छै तऽ कहबो नहि, कहबो नहि तऽ रहल नहि जाइ छै। हमरा छाती में चोट लगतौ। छाती में और मजबूती होइ छै। कहबो? जब की कहबी? कनिया ये, एने आउ ने, ओकरो कहि दै छी। ना ओकरे कहि, हम चलि जाइ छी उठि कऽ। नहि, तोरो सुनै वाला छै। कथी भेल? बैठू ने। बाप, डाँड़ में तऽ मोबाइल खोसले रहै छै। कते दिन लगा अपना आर के कहियो भात खेलिए, कहियो साग खेलिए, कहियो दालि खेलिए, कहियो तरुआ, कहियो भुजुआ, कहियो मरचाइ तरुआ, गौ म्या। कहियो बथुआ के साग, कहियो लाभ के साग, कहियो पनाकी के साग, कहियो पालक के साग, कहियो पनीर के साग, कहियो मुरही केला, कहियो चूड़ा केला, कहियो तिल वाला। भेल कथी ये? कहबो तऽ खुशी से गद। ओए, बक लड़ा तऽ कभी कखनी कह न जल्दी। भेल कथी कानमे से कहू झड़ ने नहि पहिले। पड़ा। आ जे छै ने। हाँ। कान में कहबो? गौ, ए, हमरो कहै छै तोरी कानमे के, कहू न, जोरे से कहू न। आ जे छै से खस्सी काटलकै ओकरा एहिठिना। ककर एहिठिन? हम कहिते छलियै। ओकरा एहिठिना ई टोल पर संतोषवा एहिठिना। कते हमरा कान बौ के कहियो ना कान ल खस्सी माउस के बात। 1 किलो खस्सी के मांस, खस्सी के टांगे टा काटि के आनबै, अपना आर के ओहि के खूब के डाहि डाहि के मसाला दए के भूजि भूजि के आ अपना आर के तीनू गोरे खेबै। हम तऽ बैसलो छी, तऽ बैसलो छी, था नहि छौ, कंठी छै, नहि देखै छी, ए। ओकरा तऽ झड़की कहिया उठि मोर गेलै, बुझबही? देखलियै जखन खस्सी के कहिया नाम मोर लेलियै, बुझबही झड़की तू? उठि गेल। हैं? जे माय बैसनो छै, एहन बात अरे केना सुनू बजै तऽ, छै? जब अहाँ बुझलियै खस्सी काटना छै तऽ हमरा असगर में आबि कऽ कहल ना। भोरे नहि, भोरे पैसा तऽ किन के तऽ हम कोठिन ड्यूटी। छागर अरे माय के बाटी सुरता लगेलकै। रहे हमरा। कोठिन खस्सी बाटी लगेलकै। कोनो बात के ए, बजला। वएह तकरा पूरे आबि के माय के कहि तब देबै। एते खुशी में दौड़ल एलै कि कहबौ। कोनो बात देखै छियै? कहबौ। हे बीरवा के पोखरि में टेंगरा माछ जे उछलैया, ओहिना गेलियै पानि छुबा लै लए, बाप रे, कहै छै उछलि के एकदम उछलि के तऽ जाल दैतियै तऽ धर सीना 1 किलो चलि जेतै। सुनू और ने काम कहै नहि छी। पूरे छ रे, और काम ताम आय नहि पूरे मौस छ। आनि लिअ, काल्हि माछ आनि लिअ, फ्राई चलतै फ्राई। आ कहै जे छै वैष्णव। ए ओ की कहतै ये? देखी तऽ वैष्णव छै, दिमाग नहि छ। ठीके, ओ ठीक। नहि खेतै, अपना खातिर कुछो कर लेतै, दालि भात आलू के चटनी। की, हम दालि भात बुझलियै? चटनी। नहि तऽ हम अरे हमरा आरके फुलबाड़ी में चलि जेबो। ये फुलबाड़ी में चलि जेबो। मैं कथी लए मुँह टेढ़ करै छियै? और नीक बात ए, कहलकै ना। 1000 रुपया खस्सी के मांस किलो दै छै। खाय वाला खातिर ने 2000 टका भए जेतै ने तऽ खेबै। गौ माय, गौ माय, गौ, जहने घर वाला बैसौ छौ तहने बहु बैसौ छौ, कान के जाली तोड़ि देलक। 1000 रुपया भए गेलै तऽ नहि खेतै? सोना जे छै 65000 रुपया तऽ नहि किनै छै लोग। वएह तऽ। रे 1000 के तरकारी 1 महीना खेबै सब परिवार। 1000 के एके बेर कीन कऽ आनबै तऽ सड़तै ने। ओ बात सब कहै छै। दिन लाबे ने 50 टका के, 20 टका के, 100 रुपया के, आ माउस तऽ एको कहियो छाका चलि जेतै। कोनो समाचार आबि कऽ कहै छियै तऽ हमरा लीलू आइए लै छै। तू बाते समाचार तहिने लए कऽ आबै छी हमरा लग। अहाँके कहै छलू एहन बात तभी सुनाबै तऽ गड़बड़ हमरा देलकै। कहू असगर मे। बाप रे, तब अतरा एते खुशी चानी सोना नहि लेतै, माछे मछली आ मौसी खियात अहाँके माय। ओहिना होइ छै धान गै, हरा शंखनी ओहिना धान ए होइ माय, छै, हमरा ओहिना। हरा शंखनी नहि कहू, बुझलियै? देखै छियै। एकरा लक्ष्मीनिया कही ने। हरा शंखनी नहि कहू, कोइ ने हमरा हरा शंखनी एहन नहि राम सुंदर कहै छै। कनिया के कहते दीपिका पादु जो कोन जोकान लगैया तब कहतरी जे हरा शंखनी। कोई ना हमरा नैहरा में तोरा हरा लिया शंख बड़ नहीं नीक। कोई 10 दिन लगातार मौस खिया दिए ने तो श्री देवी के मौसी जो गान लगा लगती की नहीं है बियाह श्री दे देवी के मौसी ओकरा मैं के तो बाते छोड़ दे की नहीं है त की केना करैत रहै कोई ना हमर नैहरा माय तक हरा शंख नहीं एना, कोई अच्छा एना। हमरा नहीं, बजबैत अहाँ के रहै छै। नैहरा में तो अहाँ के हरदम सब दिना कहैत रही अथी कटरीना कैफ वएह ते कहैत रही छौ ने त पैसा लाभी कतऽ से जे 1000 रुपया खस्सी मौस लेबी कतऽ से लाभी अते गोड़ बैंक लगाय में में देने रहे ने सास गोड़ लगाय में देने 1000 ओ हमरा दए देती तऽ हम घर आश्रम में करतियै ने हरदम तोरा घरे आश्रम रे नहीं आनबे तब या फोन चलि गेलै ककर हमर माय के उठबा लो तऽ हेलो हाँ हे अखनी मासके हमरा आरके डिस्कस चलै छै, सब प्राणीमे राखू ने फोन बादमे करै छी कखनो डोला देला बेटी लए फोन पैसा लगै छै कि एनाहि सब करै छै राखू राखि देलक हाँ अच्छा मैं कह ने प्लान बना ने की करबै आनबै नहि हम नहि लाबे मासु तू सांगना बजर खसि पड़लै आइ थोड़े बजर खर्च मौस के नाम लेले बजर काल्हिओ खसि पड़तै खेने रही परसू खेने रही आइयो मौसी हेतै देखै छियै 3 दिना से खेली तऽ कनी एनियो। गाल फुललै एनिया गाल फुलले एनिया नहीं खाली ना। माछे मौसी के जोगाड़ मामा बेटा के बियाह होयवला छै परसू खिना चलि जेतै आ जब एतै तब अपना आरके कहियो हरिण के मांस कहियो सुगर के मांस कहियो माछ कहियो खस्सी के मांस कहियो जुएलहा पाठी के मांस आनि कऽ 7 दिन खाइते रहबै हाँ ठीक छै एहि खातिर जे बेचे पड़े घर बेचे पड़े मैं दुआर मैं अखनी कहि दै छियै मन खुश कए जे नहि आनबै हाँ चलू आँय? हाँ चलू लिए जाओ तऽ अहाँ हेतै हेतै भए गेल नहि बजा हमरा जू नहि आनबै कहलियै माय छै वैष्णव नहि आनबै आब भेलै ने मन खुश हाँ खुश भेलै ने तऽ हजार हजार रुपया के मौसे खेबी घर में की ठीके रहतै? कहै छी की रहतै हमरा घर में टीटी जे छै से लहरा से आयल छै देह में दम छै ने अरे, काम नहि कर सकै छै ओकरा नैहरा में सब छै चूल्ही लेबार साकठे छै देख आइ घोंघी तऽ काल्हि डोका तऽ माछ तऽ काल्हि माछ ओ चाहै छै वएह भाँज एकरो नाम करू ओ बात हम नहि हुअ देबै काम तऽ अपने बढ़ देतौ ने हम चाहै छी माछ माछ खिया के एकरा पहलवान बना कऽ हम दुनू माय पुतहु बैठल रहबै एकरा खूब कऽ काम करेबै पहलवान बना कऽ मोटाइ तो आओर उठबे नहि करतौ काम करै लए भारी भाई तू अखन तऽ ओ एक दूटा काम करै छौ छोड़ दे कैंसिल कए दे माछ के प्लान कैंसिल हँ के हमरा अङ्गनामे बैसनो छै हम गोसाइके नहि धारै छै माछ माछ हँ ठीक छै हेतै जो अहिना करऽ पड़तै ओकरो फुसिया लेलियै माइयोके कहि देलियै दुनूटा बात बुझि गेलियै परिवारके एना चलबऽ पड़ै छै सबके बात बुझऽ पड़ै छै आ परिवारमे जे छै मिलनसार राखऽ पड़ै छै तखने काम होइ छै बुझलियै दर्शक वृन्द अहाँ सब अहिना करब नहि तऽ लड़ाइ नहि करब।